शादीसँ पहिले लड़कासभ कहत लड़कीसँ हम ई लेब ओ लेब तऽ बुलेट लेब अपाची लेब 2 लाख रुपैआ लेब दू ढाइ भर सोन लेब सेसब कहत। आओर जखन बुझिऔ जे ठीक हइ, लड़का लड़की एक दूसरेके जानि लेत, समझि लेत, देख लेत मन्दिरपर जाके आओर चाहे घरोपर बुलाके लड़का सबके देख लेत, आओर ओहिके बाद किछु दिन बात करैके बाद ओ जे बुझिऔ 2 लाखके बात होइ छै, ओ 2 लाख आ जाइ 1 लाखपर। आओर जे बुझिऔ 2.5 भर सोनके बात होइ छै, ओ आ जायत अहाँके 1 भर सोन, नहि तऽ 8 आना। आ एतबे नहि, बुझियौ ओहिके बाद अगर लड़का लड़कीके एतेक अथी हो जायत, मने कॉन्फिडेंस आ जायत लड़काके लड़कीके प्रति, आ कनि लड़काके मम्मीसभ जे कहत कि नहि, हम एतेक पाइ लऽ के रहबै, लऽ के रहबै, तऽ लड़का की कहत पता हइ? जे अगर अगर ओ लड़कीसँ हमरा शादी नहि होतै तऽ हम भागिके मन्दिरेपर शादी कऽ लेबै। बुझियौ, 2-3 महीनाके बात करैके बाद बुझियौ केना लड़काके वशमे लड़की हो जाइ छै आ लड़कीके वशमे लड़का। बुझै छियै ने? हँ।